भैया। कनी मनुख जकाँ काम कर, मनुख जकाँ। छठि में सब लेबर के छुट्टी भऽ दऽ देने छै, हमरे टा तू काम करबा रहल छह। तोरा जे एक्स्ट्रा पैसा देने छौ ओवर टाइम तऽ ओहि ना। छठि पाबनि नहि करबै, इएह काज करैत रहबै? छठि पाबनि छियै कहियो, अखनिये से तोरा मन आतुर रहै छौ, कनिये कर ना। भोर से तऽ काम करि रहल छियै। कते तेजगरहा लेबर सब रहै से चलि गेलै भूसकोला। छाँट के डाली। भैया, हमरा मालिक से लिअ। मालिक, छाँट के डाली। ए, छाँट के डाली। छाँट किया से 4 दिना छै। अबे खुदरा पैसा करा का जमीन जथा सब बेचे वाला हिसाब किताब लग गेल छै। मालिक, छाँट के डाली। ई तोरे बेटा छियौ? भाई छी। भाइ छी। आ ई के छियौ? मैया छी, मैया। कोबला छै मालिक, छठि के डाली। कोबला है के तब मांगे छ? हँ, ललचा गेलै पाबनि। मालिक, छठि के डाली। भैया, दऽ दहक ने। रे। हँ। अगर गिट्टी चढ़ावे छै क्या? केहन बात बात छै, भगवान को गिट्टी खेतै यो? मालिक, छठि के डाली। उ नहि मालिक दै। छठि नहि देखना चाह देखै छियै हमर ने की मालिक सब के हमरो लोक भैया देने छियै, वएह दै छथिन मालिक, वएह उनके से लऽ ए लिअ। हे ले त ले। हे तऽ लिअ, तऽ लिअ। देखै छियै ने, लोक सब देने छै से गिट्टी कहूँ छठि पर नहि। लेकिन रे फेकना रे। हँ भैया। ई मांगना ये जरूरी छै ना रे? कोबला छै मालिक, कोबला। भैया, कोबला हेतै तऽ मांगैत हेतै। रे, हे ई भेलै ओरिजिनल बर्तन नया नया, ई कथी छै रे? मालिक, ई कोनिया छियै, पित्तर के कोनिया छियै। हँ भैया, आब नया मॉडल युग चललै ने, देखै छ फैशन दुआरे एकरा आरके देखै छह, ओकरा देखऽ केहन छै। अबे तऽ ई पीतल के छियै तऽ खजो, लाड़ू, ठकुआ, उर्गुदी, बरगुदी। मालिक, छानि के डाली दियौ ने कते। केरा सब चीज प्लास्टिके के बना लेबी तऽ नहि हेतौ? नहीं मालिक, भगवान को प्लास्टिक के खेते भगवान? आ भगवान कहाँ ई पीतल के खेतै? छठि परमेश्वरी के इएह कोनिये हाथ उठै छै सब चीज। आ ठीके छै, ओ कोनिया बढ़िया छै। बाँस के छै। जे बनेना छै तकरो मानि ले रोजगार भेलै। आ ई कथी छै ई के ई? मालिक, गिर एहिमे पड़तै। पौरको केने रहियै, तेसरो केने रहियै, अबरियो करू। तऽ भगवान के खाली चढ़ेले चढ़बै छी? हे, ई पवित्र छै, ई ई भेलै बढ़िया शुद्ध। मालिक, ई कोबला छलै ने एकटा, तब लए लेलियै पितरो के। कोबला पितर के नहि जे तोरे टा भगवान चिन्है छै कि हमरा आरके भगवान से बेमुख छियै? ई शुद्ध होइ छै मालिक। ई होइ छै शुद्ध, ई भेलै शुद्ध। मालिक, छाँटि आ के ई डाली। तऽ हमरा झरकी उठैया बड़ देख कऽ। बाजै छी मालिक, दए दियौ ने मालिक। अरे सुन। जी। ई जे चढ़ेबी दैया। जी। बहुत बढ़िया से बुझ गए, हमरा आर का बहुते छठि देखना छै, दाढ़ी पकि गेल या करैत करैत। ई तऽ एकटा एक गोड़ा के रोजगार भेलै, 2टा टाका कमेतै। आ भगवान तऽ साक्षात ओरिजिनल रे फेकना। हाँ भैया। बांस के सूद होइ छै आ ई पीतल के, ई लोहा के जे चढ़बै छै रे। हाँ भैया। ई हमरा नहि ठीक लगे। छाँटि के डाली मालिक, ई बड़ बाजै छै मालिक, अहीं दए दियौ ने। दोसरो ठिना मांगे लए जेबै, लेट लागि गेल। दए दियौ मालिक। अरे सुन। भैया, हमरो मालिक इएह छथिन, भैया छथिन हमर। गे। हँ। ई दुनू ठीक छौ, एकरा चेंज करबही तब तऽ हम देबो, नहि तऽ नहि ना देबो। ई तू लए ले। नहि, हम नहि लेबो। बौआ, ई तू लए ले। नहि लेब, नहि, नहि देतौ। भैया, एकरा दुनू के दऽ दऽ, ओकरा नहि दऽ। ठीक कहली तू। ओ सूरज भगवान, हमरा नहि दै छै पैसा। तोरा कहलियौ ने जे ई कोनिया नहि करबै, ई सूद होइ छै बाँस ई तऽ के। मांगे वाला भांज लगा देने छै। गे, स्टैंडर्ड भी मांगा छै, जो ने बक। ओकरा नहि दे, ओकरा दऽ। जो। मालिक, हमरा नहि दै। ई फूल ई टीना में नहि दै छै। छठि परमेश्वरी आप पे खुश नहि मालिक छै। भाई आयल छै, छुछे जेतै, दए दियौ, हटा देबै। अपना भेल तऽ लोगो के सिफारिश करै छी, नहि देखै छी टिल्हा फूल कोइ छै, टिल्हा ओकरो लगै छै। छोड़ि दियौ मैं, हम मालिक भगवान। हमरे डाला अपन पतिया सा देवता पितर पुजाइ छै, देवता पितर पुजाइ छै। कहू यो बाबू, हमर किया देह ई छुआइया? हाँ तऽ से सोचही ने तू गे, तू ही किया लेना छी? भैया, देख ल दया ऊपर। ए। दए दियौ मालिक। के ई ई कोनिया चेंज करबी? हँ, कए देबै। ई बात है ने। कही ने, कए देबै, अभी नहि राखबै। मैं नहि सूद होइ छै कोइ। कोनिया छै ने स्टैंडर्ड कोनिया नहि छै। सूद नहि होइ छै, कहै छै बाँसक कोनिया सूद होइ छै। नहि। हमरा भिको देलकै, ओहिमे नहि दै छै कोइ, हटा देबै ओकरा। ई चमचम करे छै, नीक छै उ नहि। हँ, तऽ हमरा छम छम करे छौ ना, तऽ जो अपना घर में छम छम करियो दए दियौ ने। नहीं तो कहीं ने हटा देबै। हँ, हटा देबै, दए दियौ। हटा देबो। हँ। हाँ, जो हटा दिए एकरा। पीतल के सब सामान आब हटा देबै। हटा देबै, एकरे कहने से हटा देबै। 1 टका देलकै कि नहि देलकै, हटा देबै। हमरा ई चमचम बड़ नीक लागै छै। ठीके कहै छौ। एगे, तू अगर नहीं हटेबही ना तऽ छठ पर मेसरी तोरे गोटे दिना हटा हटा दे जो। जो। आ तोरा आर के जुग जुग जी है जो। नहि ने हटेतै हमरा। जो जो। तोरे हटा देतौ। अगे लागत फेर तोरा दए दै छौ। एकरा दऽ दियौ, एकरा नहि दिया। जो। अब बाँस इएह के कोनिया, बाँसे के कोनिया मे छठि करबै। बाँस के बर्तन शुद्ध तऽ हेबे करै छै 100%। अब या प्लस जे बाँस के दौरा, चंगेरा, कोनिया, छीटा बेचै छै कह, तऽ ओकरो तऽ भगवान मान ले वर्क करै छै, कर्म करै छै, तऽ ओकरा 2 पैसा होना चाही ने। आ आइ काल्हि के बाप रे, स्टैंडर्ड देखली ने छोड़ी केहन छलै? ए स्टैंडर्ड पीतल के फूलही के स्टैंडर्ड होइ छै। देखल ने पाइयो लेबर में केना करै छल। हमरा नहि सहैए ई। अपना परंपरा के छोड़ि देलकै हाँ, हाँ। आ पश्चिमी देश के परंपरा के उ अदर अदर देश के नकल करै छै। चलऽ रे भैया। मिथिलांचल मिथिलांचल छी, मिथिलांचल हाँ हाँ कोनो अंचल के अब तब नहि रहै छै। मिथिलांचल अपने आप में डाउन अंचल छै। सही बात है भैया। I am Mithila, Mithila is very good. Okay okay, ले काम कर। चलो भैया। ओके, इंग्लिश बोल छै। थोड़े से सिखलिए भैया। कर कर। चल। फेर आबे दे 4 5। आ भैया जल्दी कर, हमरो जाए के छै, छठि पाबनि आबि जेतै ने, जेबाक छै। छठि पाबनि, छठि पाबनि से किया करै छै? बड़ काम छै भैया। अरे पैसा ले जो। चल, हमहूँ जाइ छियै घर। जो जो जो। अरे छठि के महात्म होइ छै, बुझली? हमहूँ जाइ छियै, बुझली? ठीक छै भैया। तू चलि जाइत रह। ठीक। अरे जा भैया। जो, छुट्टी का जाए सब चीज। जय छै भैया। जो। जय। छठ परमेश्वरी माता की जय हो। जो। अपने सबसँ आग्रह अछि जे अपने सब मैथिली वीडियो जे अपने सब अखन बहुत सारे अश्लील जे बना रहलहुँ हँ, खराब जे बना रहलहुँ हँ, एकरा जे छै से अपने सब अविलम्ब रोकल जाय। जे हमरा मिथिलाञ्चलके जे एकटा खासियत छै, एकटा जे संस्कृति छै, एकटा परम्परा छै, ओहि परम्परापर अपने सब आक्षेप नहि लगाबी। सम्पूर्ण परिवारके साथ कॉमेडी, सीरियल, फिल्म आओर चुटकुला हमसब देखऽ पाबी, ई हमरा मिथिलाञ्चलके संस्कार आ परम्परा छी। तैँ सम्पूर्ण कलाकार बन्धुत्वके जे हमर आग्रह अछि, प्लीज अपने सब निकालै लेल निकालू, बहुत सारे चीज निकालू। सब दिन अखन मैथिलीमे गीत सङ्गीत कॉमेडी सब दिन निकलैत है, लेकिन बढ़िआँ निकालू। हमर मिथिलाके देश आ विदेशमे रहनिहार सम्पूर्ण आदमी बढ़िआँसँ देखै, बढ़िआँसँ लाइक करै आओर हमरा अहाँके धर्म संस्कृतिपर जेना साइडमे जे देख रहल छी आओर भाषा सबके जे असली निकालि निकालि कऽ अपन लोक अपना जानैत कहैए जे हम चर्चामे आबै छी, लेकिन चर्चामे नहि आबिकऽ ओसब धाराशाहीके ओर जा रहल छै। तैँ सम्पूर्ण कलाकार बन्धुत्वके, कलाकार मित्रके हमरा आग्रह अछि, कम्तीमे अपने सब मैथिलके स्वच्छ आ सफा राखू, तखने हमर मिथिलाके धर्म संस्कृतिके जगेरना भऽ सकैत अछि। आओर एकटा हमर कलाकार बन्धुत्वसँ आग्रह अछि कि अपने ई अश्लील गीत सङ्गीत नृत्य आ वीडियो जे बनाबै छी तऽ अपना परिवारमे बैठ कऽ अपना मदर सिस्टर आ के सङ्ग बैठ कऽ देख सकै छी। अगर जँ नहि देख सकै छी, अहाँ अपना नहि देख सकै छी, तऽ दर्शक माझ, श्रोता माझ अपने किया पठाबै छी? पैसा कमबैके लागि एते नीचा नहि गिरियौ ताकि धर्म संस्कृतिसँ खेलऽ पड़ै, तेना नहि कयल जाय। अगर अपने सबके ई मनमे बुझाइत हैत जे हम अश्लील करिके हम अगाडि बढ़ि जायब, चर्चामे आयब, तऽ ओ अपने कहियो नहि आयब। बाढ़ि पानि जे आबै छै तऽ बाढ़िए दऽ कऽ चलि जाइ छै, उछलि कूदि कऽ ओ अपन किनारा लागि जाइ छै। तैँ थिर पानि थिरे रहै छै। तैँ अपने सबसँ एकटा विनम्र अनुरोध जे हमर मिथिलाञ्चलके पवित्र छै, ओकरा पवित्रमे घोषणा करैत रहियौ।